हम किशोरी जी के सेवक के रूप में छी। सब गोटा एक बेर प्रेम से जय सिया राम। कंदर्प कोटि कमनीय किशोर मूर्ति पूर्तिम मनोरथ भजु भव जाने की सम, भजु भव जाने की सम। जनक सुता जग जननी जानकी, अतिशय प्रिय करुणा निधान की, ताके जुगपद कमल मनाओ, जा सुकृपा निर्मल मति पाओ। हम सब सकल सुकृत के वासी, भय जग जन्म जनकपुर वासी। सिया राम में सब जग जानी, करहु प्रणाम जोर जुग पानी। आजुक बहुत पैघ जगह पर आयल छी। अन्हार घर में डिबिया लोकार्पण कार्यक्रम पर आ उपस्थित लोकार्पण कार्यक्रम के अध्यक्ष हमरा सभक अग्रज मानै छियै जीवनाथ चौधरी जी, और एकर प्रमुख अतिथि के रूप में आयल हमरा सभक मधेशक प्रदेश के सभामुख जी और नेपाल सरकार के पूर्व माननीय बिरकेश चंद्र लाल जी, डॉक्टर विजय सिंह जी, हमर समाज सेवी में राजीव झा जी, विद्वत के एकटा पैघ हमर सबके धरोहर के रूप में रेवती रमन लाल जी, रोशन जनकपुरी जी, समाज के एकटा व्यापार क्षेत्र हुए, समाज क्षेत्र हुए, सब में देखी छी प्रमोद भैया, पवन जी, सुनील भैया, संगीत क्षेत्र से लग के सांस्कृतिक सब में आ उपस्थित संपूर्ण पत्रकार लोकनि जे कलम से अखन तक जनकपुर के एते इधर सजेली है, उपस्थित माय बहिन अग्रज सब में हम किशोरी जी के तरफ से आशीर्वादक संग हम अपन प्रणाम करै छी। हमहूँ पुस्तक पढ़ब झाजी के, लेकिन एकटा बात गर्व करै छी जे सुजीत कुमार झा जी किछु ने किछु पत्रकार के पेशा से जुड़लथि आ तहिया से अपन कलम से अखन धरि 16 टा पुस्तक हमरा अहाँ के बीच में आइ दर्शन रूप में, आइ क्रांति रूप में, आइ हमरा अहाँ के बीच में उपलब्ध करे रहे था अपना मेहनत से लिख कर। एतबे धरि नहीं, तुलसी बाबा रामचरित्र मानस लिखलखिन, बहुत पैघ 16-17 टा पूर्व में विभूति सब जे छै से रामायण के विभिन्न विश्लेषण पर विभिन्न रामायण लिखलखिन, लेकिन एकटा जनकपुर के भाव समेट कऽ किछु अगिला बेर हम सब आयल रही तऽ पुण्य पुण्य होइत विवाह हुनकर हमरा सबके बीच में सेहो एकटा धार्मिक रूप में सेहो ई देलथि जे अखन सरल सहज में हमसब एतऽ के भाव, एतऽ के प्रेम, एतऽ के स्नेह ओहिमे जे ई समेटने छथिन, हिनकर क्षमता के पैघ कृति पर ओना बहुत चीज के समीक्षा छै, करियो सुधार करियो, ताहि के लेल हम आध्यात्मिक ओर से, धार्मिक ओर से, एतऽ जनकपुरवासी के ओर से बहुत बहुत ई झाजी के आभारी छी। बहुत पैघ लोक सब छी एतऽ, विद्वत वर्ग सब, बहुत अहाँ सबके रचनात्मक समाज में काज भेलियै। साहित्य लिखनाइ साधारण बात नहीं छै। हम तऽ हमरा एकटा कोई महापुरुष सुने नहीं रहे जे जखन एहिठाम कपिलेश्वर स्थान छै ओहिठाम से जुड़ल भेलखिन वाचस्पति। हुनका बचपने में एकटा धार्मिक हुनकर सहृदय प्रादुर्भाव रहथिन। बचपने से वो शंकर भाष्य टीका लिखऽ लगल। हुनकर 18-19 वर्षक समय में विवाह के संजोग तहिया तऽ धिये पुता मे लोक गार्जियन कऽ दै छलै। हुनकर विवाह के लेल जे छै से पिताजी सब बहुत उत्प्रेरित करऽ लगलखिन, आब विवाह करऽ पड़त। तो वाचस्पति जी के विवाह भेलै करीब करीब 20 वर्ष के उमेर में। और एक दिन जे छै शंकर भाष्य टीका लिखैत रहथिन तऽ हुनकर दीप में सियाही लागि गेलै। सियाही लागि गेलै तऽ हुनकर पत्नी जे ओ सियाही हटबैत रहै जे हुनका लेखन में दिक्कत होइत रहै, तखन ओ जाके पुछलखिन पत्नी के जे अहाँ हमर के लगबै? कहलकै हम अहाँके धर्म पत्नी छी। कहलकै अहाँ हमर धर्म पत्नी छी तऽ हमर विवाह कहिया भेलै? अहाँके 20 वर्ष के अवस्था में विवाह भेल, हम आइ 20 वर्ष हमरा बीत रहल यहाँ से। कहलकै एतेक दिन हमरा बीत रहल अइ, लेकिन अहाँ हमरा कहियो नहि कहली जे हम अहाँके धर्म पत्नी छी। कहलकै जे अहाँ एते पैघ कीर्ति के काम करै छलियै, ओहि नींद से हम अहाँके नहि जगबऽ चाहलियै जे हम अहाँके धर्म पत्नी छी। ततबे तखन जाकऽ वाचस्पति जी ओ शंकर भाष्य टीका के नाम, हुनकर पत्नी के नाम रहे भावती, भामती नाम से शंकर भाष्य टीका के एकटा कीर्तिमान स्थापित केलखिन जे ई हम नहि लिखलियै, हमरा संग अहूँ लिखलियै। एगो साहित्य जे कोई पुस्तक लिखै छै ओकरा जाके जे देखबै घरमे तऽ हुनकर पत्नियो जे कहैत रहै छै जे कनि अहाँके 2 घंटा काज ई अहाँ संग चलऽके, ओ कहैत रहै छथिन, ओ ओहीमे डूबल रहै छथिन, नींदोमे ओहीमे डूबल रहै छथिन। 2 घंटा कोदारि चला कऽ जे मेहनत करै छै तऽ ओ 2 घंटा रेस्ट करब आ कोदारि चला के, लेकिन जे साहित्य लिखै छै ओकरा भीतर जे देखबै तऽ ओ कखनो जे छै से ओ सुतै नहि छथिन, 24 घंटा ओ ओहीमे रहै छथिन। ताहि दुआरे ई साधारण मेहनत नहि छै जे कोइ एकटा पुस्तक हमरा अहाँके समाजके बीचमे जे लिख कऽ आओर प्रकाशित करऽ लए दैए। ओकर घरके पीड़ा देखबै तऽ हम अहाँ सब हुनकर पुस्तक छपा देबै समाज, लेकिन हुनका ओहीमे डूबऽ पड़ै छै, हुनकर दोसर पेशो नहि रहि जाइ छै। ताहि दुआरे हम झाजीके कहब जे अहाँ बहुत बड़का कीर्ति कऽ रहल छी आ सहृदय हम एहिठामसँ जानकी जीके आशीर्वाद दै छी। एहि समाजोके अग्रज सबके कहब जे ई लोक सबके हम अहाँ सब पुरस्कृत करियौ जे समाजमे हुनकर सबके ई क्रांति हमर अहाँके 4 पुस्ता नहि, ई जब तक युग रहतै ओहि अध्ययनसँ एहि जनकपुरके विभिन्न किसिमसँ पहचान थी। पहचान इहे सब छै जे आइ पुस्तकके माध्यमसँ हमहूँ सब पूर्वके कयल कीर्ति सब अध्ययन करै छी आ ओ संस्कार रूपमे अपनो आगाँ बढ़ऽके चेष्टा करै छी। ताहि दुआरे बहुत बड़का अहाँके कीर्ति अइ, आभारी छी, जानकी जीके तरफसँ बहुत बहुत आशीर्वाद दै छी। और संगे हम जीवनाथ भैया के कीर्ति जे मैथिली विकास कोष के स्थापित केलथि, किछु हिनकर जहियासँ शुरुआत छनि किछु ने किछु जाहिमे लगलथि हँ बढ़िआँ, एकरा सफलता एकटा उज्जवल तक पहुँचेलथि हँ मैथिली। और हम तऽ कहब जे एतऽके सांस्कृतिकके ऊपर जतेक किछु हम अहाँ सब लेखन के काज करै छी, हमरा एकटा मंच भेटल रहै जब मथुरामे वृंदावनमे गेल रही तऽ ओतऽ हिंदी कोश के एकटा कार्यक्रम रखने रहै। हम पुछलियै हुनका जे कोन कार्यक्रम छै, तऽ कहलक जे किछु दिन पूर्व ओतऽके एकटा विधायक लड़काके अपना मनमे एलै, ओतऽ मथुराके विधायक रहथिन हुनकर पूर्व कालमे, जे हम हिंदी के जते साहित्य लोक लिखने छै तकरा एकटा वेबसाइट कोषमे जमा करी, जे लोक ओकरा खोले तऽ ओकरा ओहिठाम सारा पुस्तक भेट जाय और जे ओकरा अध्ययन करैके मन होय तऽ ओ जीवंत रूपमे रहै और स्थापित रहै। तऽ हमरो सबके पूर्वोमे खट्टर बाबा काका गणू झा बहुत एहन रास लिखल छै जे अखन बहुत के कमे के घरमे छै, लोक कहै छै अहाँ घरमे तऽ लाउ कनि हम पढ़ि लै छी। ताहि दुआरे खोजि कऽ काल्हिके दिनमे ई सब सम्पत्ति नहि हेराय, ताहि दुआरे अहूँ एकटा अहाँ पर सब कहावत छै, एकटा भोला बाबू संगे हमसब किछु दिन विश्व हिंदू महासंघमे रही, ओ कहथिन एकटा किशोरी महतो जे हमरा याद है जे 58 साल में यज्ञ भेल रहे सीताराम नाम महायज्ञ जानकी मंदिर प्रांगण में, तो ओहिमे ओ हेलीकॉप्टर लायल रहथिन। तऽ बार बार भोला बाबू के कहि देथिन, ओ कनि मजकियो रहथिन जे ई हेलीकॉप्टर देखै छी भोला बाबू जे हमही लेलिए। फेर कहि देथिन घुमा के हुनका, जब 3 बेर कहलखिन तो कहलखिन देखियौ जतऽ जे कल पानि दै छै ने लोक ओहिठाम मुँह लगबै छै। आ 2 हैंडल मारलक आ देखलक वाशर छूटल छै आ पानि नहि अबै छै तऽ ओहिठाम थूको फेक दै छै। ताहि दुआरे अहाँ पानि दै छियै तऽ अहीं पर लोक सब भरोसा और इच्छा करत। अहाँ जरूर एकरा जे छै से एकटा मैथिली कोषके एक स्थापित करू आ हमर अहाँके जतेक कीर्ति अइ से ओहिमे जमा होइ, हर संतानके पढ़ऽ लेल सुविधा भऽ जाय और ई युग युग तक जीवंत रहे। अन्य बात के लेल हमरा सबसँ नीक एकटा सुझाव लागल डॉक्टर साहब के, जो कहलखिन जे एहिमे बहुत रास एहन पात्र छै जे अहाँके अखन समटके आवश्यक है। जनकपुर के कहबै एकटा क्रांति रूप में देन हमर सबके मुनियो बाबा छलखिन। राम रतन मिश्रा जी के हम देखलियनि जे कुंभ में 2 किलोमीटर ओ गंदगी बिछित रहै छलखिन। सीडीओ भेल आ सीडीओ भेले समय में हमसब राज विराज में हुनकर क्वार्टर में गेल रही तऽ ओहिठाम भोरे भोरे सीडीओ भेल, सीडीओ साहब अपने से जे कोदारि पारैत रहथिन, कहथिन जे हम आ सफा करैत रहथिन। अहूँके मोहल्ला में अखन 1 किलोमीटर ओ रोज साफ करै छथिन। एहन एहन बहुत रास पैघ छै कहावत छै जे हम नहि कहै छी, तुलसी बाबा कहने छै गुण अवगुण सबके उड़ रही आ वेद पुराण निगम अस कही। गुण जकरा में छै तकरा में अवगुणो छै, लेकिन अवगुण के नहि लऽ कऽ सकारात्मक पक्ष लेबै तऽ ओ गुणो जे छै अवगुण जो अवगुणो गुण में परिवर्तित भऽ जाइ छै। तुलसी बाबा अपने तो अगर बाबा हमर तुलसी बाबा के दर्शन देखबै एकटा कामुक से महापुरुष भेल छथिन। ताहि दुआरे हीरा में जहर छै, हीरा में चमक छै। अहाँ सकारात्मक पक्ष लऽ कऽ जे समाज के एकटा महत्वपूर्ण उजागर के लिए शायद काल्हि हमर अहाँके संतानो जे छै ओ पढ़ि कऽ नकारात्मक दृष्टि के कनि हैट कऽ कऽ सकारात्मक दृष्टि के एकटा ऊर्जा के तरफ ओहो जे छै से अभिप्रेरित रहथिन। से हम नीक लागल अहाँके पुस्तक में एकटा जे कहलखिन हँ जात पात पूछे नहीं कोई, हरि के भजे से हरि के हो, ओहू तरफ अहाँ ध्यान देलियै, तहू में हमरा बहुत सहृदय बहुत सुंदर लागल। अहाँके एकटा ई कीर्ति रूप में हम देखै छी जे काल्हि के दिन में संतान दर संतान एतऽ के परिचात्मक लोक सबके जे अध्ययन करथिन, अग्रज सबके जीवंत रखथिन, अहाँके नीक कदम ये। और हम कहब जे किशोरी जी अहाँके खूब आशीर्वाद दे, अहिना सब गोटा किछु ने किछु जनकपुर के कीर्तिमान करू, से हम आशा के साथ हमहूँ अहाँ सभक बीच में तन मन धन से समर्पित छी रहब। एते कहैत फिर पुनः किशोरी जी के आशीर्वाद संग हम अपन प्रणाम। जय सियाराम।